फेर नहि होइ छौ मुँह पकै छौ माल जाल के देखै छी कि डरिया लगै छी। कहैत रहै छियै दिया के नहि जो, एते गरम छै, हमही टा जाइ छियै तऽ इहो पछोर लागि जाइ छै। पानि पिया दह, कुट्टी लगा दह, तब आर राहट मारैत रहै छै। एते मार गुंडा उसैन उसैन कऽ दै छियै, किया ने गेलियै बजर खसि पड़ल छै। मन होइ छै एकरो बेच बिकिन ली, नहि राखबै। आर हम फेर नहि तोरा, हम जब माथमे तऽ बान्हल यऽ तऽ फेर चिन्हिया। मन तीत कए दै छै, एते गुंडा मार उसैन कऽ दै छियै। कहै छियै कि जे खेतै मोटेतै ने तऽ राखब, ओकरा नहि राखबै, हम बेच लेबै, नहि राखबै। की करबै राखि कऽ? ई पजरा लागि गेल छै, साफे पजरा लागि गेल छै। माँ गे, बेच लेबै तऽ दूध केना खेबै? नहि जे बेचबै, एक रत्ती लगैवला जे हेतै से मोटेतै, खेतै पीतै तब ने हेतै रे बच्चा बुच्ची, तब ने दूध खेबही। एखन दूध खाइमे बड्ड भीड़ छै। चल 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 ने, ठोकि देबौ एक रत्ती, मुँह रगड़ै हऽ। या ने या श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम। पिटना लेने छलियै गे? नहि, घरेमे बिसरि। कहत आब कथी लए कऽ ठोकबै? पिटना रहतियै तब ने ठोकतियै। किछु बकरी जे हाथोसँ भए जेतै। अगे माँ, ओ बुढ़वा लए हेतै पिटल, देखै छी ने गाय ठोकने छै। अगे दिया, जो ने तोही कहिए बुढ़वा के, हम नहि जेबै कहै लए। जो तऽ मांगिहे देतौ। ते माँ, हम जाइ छी कहै लए। पिटना दे। आ एगो दादा, एक बेर पिटना दे तऽ एगो गायके ठोकबै। नहि गे, देखैमे तऽ छी एके रतीक, हमे दादा नजर आबै छियौ। पर तू पिटना हमरा सब मांगि ले, टोल पर हमरा दादा तादा नहि कहिह। नहि देखै छी हमरा लाज होइए, शरम होइए, दादा नहि कहिह। पिटना है ओ पोल देखै छी, ओ पोल लऽ राखने छी, आ फेर ठोकि कऽ फेर वही ठना राखि दियै, बुझले? जाओ। बुढ़वा तऽ बूढ़ छै, कहै छै बुढ़वा हमरा दादा नहि कह। कहलको बुढ़वा पिटना देबै? छै पिटना? कहलकै हँ, पिटना छै, ओ पोल लए छै। जो ने तऽ लाग ने, जो लाग, ठोकि देबै, चलि जेबै। ने पोल बना ठेकतै गेल, अतै पर दै छियै। बाप रे बाप, गरम छै, देखी ने मुँह बैठै छै, नहि चढ़तै। घर जो, घर जो तू, अंगना जो, बड्ड रौद छै, गरमसँ मरि जेबही। चना टाटी लागि गेल छै, ढाइ पटाइ उठबै छै आ बरसबे नहि करै। एहनो कहै कठ गुमारी भेलै हँ, जान खाल नहि जाइ छै लोकके। कते गरम करना छै। ठंडा न ला, देखै छ ने कते गरम होइ छै। मेघमे टाटी लागि गेल छै, वर्षा नहि हेतै आब। की जिरेबै? घर न दुआर एगो खोपड़ी छै आ माल न जाल एगो बाछी छै। की जिरेबै हम एहि रौदमे? जाइ छियै ओहि कपा ठंडामे बैठबै एक रत्ती। केहन बुढ़ले लोक छै। कहलियै एक रत्ती बैठा एहिठिना, कोनो गप्पो सप करबै नीक बेजा, तऽ हैया ओतऽ जा कऽ बैठ रहलै। तोरा कहलियै ओहिठिना बैठ तऽ तू चलि एलह भूत जकाँ असगरे एहिठाम बैठै लए। दुपहरके बात छियै, बुझै नहि छह? की करबै, जनमलियै असगरे, ताकबै लस्कर से भेटतै हमरा? दुपहरके भूत लागि जेतै। हम तऽ कतहुसँ कतहु चलि जाइ छियै दुपहरके, किछो नहि होइ छै हमरा। बात से नहि ने होइ छै, कोनो होइ छै भूत परे तऽ देखा कऽ आबै छै। भेलै की से दुखवला कहानी कहबह, बुझबै तब ने। हमरो आरके ओहिना छियै, सबके दुख भगवान बाँटैवला होइ छै। की कहबह बाबा? इएह टा बात हमरा कनि तीत लगै छै। बाबा जे कहि दै छह ने, हे हमरा आरके बाबा हेबह तोरा, ए हे भगवान। बुढ़बा नहि कहबै तऽ भायजी एकरा कहबै। राम राम, हे भगवान, हे तोरा नहि बुझै होइ छह। भायजी कहबह ओ तऽ बड़ा बेकारवला शब्द भए गेलै, बुझलह ने? आब तोरा आरके सिखबैवला बात छै जे हम सिखेबह? कथी कहबै तऽ? हे तोरी के, छोड़ा ई बात सब। आइ काल्हि तू बुझै छह ने, डिजिटल दुनिया भए गेलै, लोग एक पर एक बात करै छै। अच्छा छोड़ा, लेकिन एकटा बात कहत, तोरा हम हरदम उदास देखै छियै, की बात छियै से कहत हमरा। की उदास देखै छै? जे हमरा दुख सुख छै से लोकके कहि कऽ की करबै? लोक हमरा बाँटतै? दुख छै बाँटैवला जे बाँटतै? ओहि खातिर मन हरदम उदासे रहै छै, अपन कोनो ठिना बैठल रहै छी, झखैत रहै छी। देखह, बाँटयवला लोक नहि छै दुनिआँमे, लेकिन आत्मासँ निकालि देबह ने तऽ बहुत रङ्गके बात होइ छै, तहूपर लोकके कन्हे दुःख दूर होइ छै। की कहबह, दुःख तऽ हमरा अपने बड्ड छै, तऽ हम तोरा की कहबह। एहिठिना बैठल छै, अखन लोगो जे देखतै ने तऽ दोसरे दूजा भाव सोचतै, कहतै एहिठिना बैठल छै। मतलब कथी सोचतै लोग? आइकाल्हि जमाना खराब छै ने। लोकके कहलासँ की होइ छै? मानि ले बूढ़ तहूँ छह, बूढ़ हमहूँ छी, तऽ लोक की कहतै? जेतै जमाना की लए बैठै लए। की कहबै ई दुख सुख, जहियासँ घरवला हमर छोड़ि देलकै तहियासँ आओर टेंशनमे रहै छियै हम। ई दुख ककरा कहबै? आज मौसम कितना बड़ा बेईमान है, हर ये मौसम है। देखली कतऽ कतऽ न बौएलियै पोखरि झाँखरि, ओहि पोखरि पर गेलियै, ओहि परती पर गेलियै, कतौ था पता नहि। आ देखी बुढ़बा के तऽ केहन के बैठल छै छाहरिमे निठासँ। ई बात जे कहै छह दुख सुख, दुख सुख तऽ वास्तविक बात ककरो दुनिआँमे कोइ नहि बाँटलकै हँ, लेकिन तोरा जे दुख छै कनि हमरा सुना दे, कनि ओकरा सुना दै छै, ताहिसँ मनके भड़ास निकलि जाइ छै, तऽ कन्हा टेंशन दूर होइ छै। दुख सुख लोग नहिए बाँटै छै, ठीके बात कहलह, लेकिन मनमे जे टेंशन छै कन्हा बाजि देबह, हम सुनि लेलियै, मनके भड़ास निकलि जाइ छै, ताहिसँ आदमीके कनि टेंशन दूर भए जाइ छै। ताहि दुआरे लोकके दुख आ सुख सुनायल जाइ छै। बाप हे गो बाबू, एतऽ आबि कऽ तू बैठल छी कत गो बाबू? तोरा कतऽ कतऽ ने खोजलियौ हम, कोन पोखरि कोन परती, जतऽ जतऽ गाय माल चरबै छै ततऽ ततऽ खोजलियौ तोरा, एतऽ आबि कऽ तू बैठल छी। अरे ले पानि, पियासो ने लगलौ? आला पानि पी ले, अरे कालसँ बैठल छै। हे लिअ, नहि पीबू हम पानि। केहन कुपातर सार छै, कहत केहन सुन्दर गप सप करै छलियै हँ, आ बीचमे भदवा आबि कऽ सार बैठ रहल। मार हे गो, की भेल हो गो? पानि पी नहि छौ, पियास लगलो ने? हँ हँ, लगलै तऽ आब की करबै? अरे सौंसे इनार पोखरि कल सुखि गेल रहै, जे ई आधा जर्किन पानि लए कऽ एलियै। तोरे खोजैत खोजैत अपना पियास लगले, पियत पियत एते पानि बचलो, कन्हे कला नहि भेटती ने तऽ ओहो पानि सठि जेती। मतलब तोही पी कऽ घर चलि जैती ने? देखी तऽ तब कथी, तब देखी तऽ। जा सार, कहियो तुम मनुष्य नहि हेबह ने। कन्हे दूर खोजल, कते दूर खोजली तू हमरा? है कतऽ सब दिना डिहबा रथा ला राम हम राम, ने भैंस चरबै छियै, माल लोग रहै छै तऽ हम कतऽ बौआइ लए जाइ छियै? है कहै छियै रान मारना से तऽ खोजैत खोजैत तोरा कतऽ ने खोजलियो। चल ने अगना, चल धर भर दई बौरे बहराल हेतै सार, गांजा पियत पियत अखनी एलही है। अखनी एलियै तोरा घर अंगना। चल ने ओना धर भर दही ने। माँ गे, भोरसँ खाना नहि पकाली, बहुते देरसँ भूख लगल छै, जल्दी पका दो। दाइ गे, कथी खाना बनेबो? ने घरमे चाउर छौ, ने दालि छौ, हँ ने एक ठोप नून छै। नूनो टा ने छै आ चाउरो टा ने छै। नूनो भात रान्हि कऽ देबो, खेबही? कथी बनेबो? चारू भर घरमे ताकि एलियै, कतहु ने किछो भेटै छै। हम नहि बुझै छियै जे हमर बेटी घरमे भूखले छै। इतने टाका बेदरा करबै तऽ करबै, मजबूर ने हम बैठल छियै घरमे। जो दोकान, बुझली, 10 टाकाके मुरही लए लिहऽ, एकटा चाँचो लए लिहऽ आ 5 टाकाके नून कनि लए लिहऽ। तब हम पियब सोहिके चटपटी बना लेबो, तब खइहे। जाउ बाबू, भूखसँ सुखा गेल। लेलही सब किछो? नूनो देखै छियै ओहीमे धए लेलही। लोक पानी कागजमे माँगि लै छै। ले, चटपट के बना दै छियै, खा ले। कहै मुँह सुखि गेल हमर बेटीके भूख। एहन समय दिन हमर भए गेलै जे घरमे एक मुट्ठी चाउर नहि छै। दाइ गे, बाप छोड़ि देलकौ, छोड़नासँ देखी कते दुख काटै छी, काटै छियै ने। दू अमरी समाजमे छी, कनि होशियारीसँ चल, बोलै लए सीख, लड़ै लए, चलै लए, हरेक चीजके दिमाग लगेबही तबे दिन गुजर जेतौ, नहि तऽ नहि जेतौ दिन गुजर। कते कष्टमे अखनी छी, नहि कही एक मुट्ठी भुजा भुजि देबौ से घरमे नहि छै। रे होठ लाली हाय रे कजरा अरे की हम स्कूले के देख कऽ करबै की हम बाप तऽ हमर तेहन कंजर छै ने कोनो चीजके कमी भगवान नहि देने छै धन सम्पत्ति पैसा टाका सब चीज छै देने बुझैवला भेलियै माय मरि गेलै माय मरलै तहियासँ बाप इसकुल तिस्कुल सब चीज छोड़ा देने छै नहि पढ़ैके नहि ठेकान कतहु देने छै नहि कतहु किछो कोनो नीक काम धन्धा किछो नहि देखा देने छै भगवान कहै छै हे भगवान एहन कंजर बाप ककरो नहि दिहऽ संसारमे दुनिआँमे जेहन हमर बाप छै नसीबमे नहि देने छलै पढ़ाइ लिखाइ मन तऽ तते छलै पढ़ी लेकिन जहियासँ माय मरि गेलै हमर बाप कंजर हमर एको टका हमरा प्रति खर्चा करै लए कोशिश नहि करै छै जे कोनो काम करबै हमहूँ दाइ गे ई तावा खा ले पानि पी ले आ सुति रह आ काल्हि जे जनमे जेबै तऽ 500 टका देतै ने तऽ ओना चाउर ताउर कीन आयब तऽ भात रान्हि देबै तब खइहे रामविलास हाँ हाँ हेरो की कहबो ई बात पूरा मूड आइ चेंज भए गेल छै कहलियौ की हाँ जे बाजार चल ने फेर आइ फिल्म देखब हाँ आ उ विकास दाजू के होटल चले ना हाँ बड़ी मजा लगल ओहि दिना केलियै से चल आइ जे बनतै से हमरे बिल रहतै आइ चल चल ना तो बिल के टेंशन एठना की मुँह पर की करै छी राजकाज नहि कए सकै छी तू हम खेत गेलियै धाना खेत देखलियै पानि तानि भेलै है लगलै है आ तोहा एठना आबि कऽ मुँह पर की करै छी की बजै छी तू गो धान गेलियो देखै लए ओहिना बाढ़े चलै छै धान के ऊपर तक तऽ हम देखिए के ओकरा की करबै गेलही आरि पर देख लेलही बाढ़ि चलै छै आ माल जाल देखली जे भीता कता खेलाइ देने छै एकोटा खेलाइ नहि रहल छै सब चढ़ि गेलै ओकरा रेख देख करे वाला तोरा आरके छी ने रे नहि तेरी के केलाय केलाय हल्ला करै छै केलाय जब देखबै तब ने हैया कहबै केलाय छै ओहिठनी केलाय के ऊपर देख तऽ चलै छै बाढ़ि कतौ कतौ टुपी लगै छै केलाय के तते बाढ़ि चलै छौ तऽ चल ने बाहर रहै छी तऽ एहिठाम की लै छी ए तऽ जायल नहि होइ छौ तोरा घर अंगना चल ने कहै छी चल निकल ने कोनो बात विचार करऽ लगी गरम गरम लगै छै तऽ तऽ देखी तऽ बुझै छै एको टी ए दरवाजा ही ने चल ने कहै छियै सुनै नहि छी बिगड़ल चल जाइ छी रामविलास रे आबै छौ नहि बुझै छै बुढ़वा सनका छै हँ बुढ़वा नहि बुझै छै ई जना हमरे जनमे ने छै कोना छी रे जनरल रे हँ की कहै छी रे तोरा हम कहै छौ कोनो काम धंधा छौ कि नहि छौ जब भी देखही तब मोबाइले के हरदम गोजैत रहै छै अरे भेटै छौ कि ओहि मोबाइलमे एकटा काम करबिही तऽ एकटा कोनो बात हेतै हँ तऽ मोबाइल नहि देखबै तऽ कोन काम करबै ए चौरीमे काम करबे करै छियौ आ घरोमे रहबै तऽ कनि कला मोबाइलो ने जे देखबै तऽ कथी करबो और लोकके देखै छै मोबाइल चला कऽ कोनो कोनो राजो काज करै छै आ तोरा तऽ जब तब देखै छियौ मोबाइल तोरा जकाँ हम कंजूस दुनियामे नहि कतहु देखलियै हन ए 2 टका अखनी हमरो प्रति खर्चा करने रहती तऽ हमहूँ अखनी पढ़ती ने तोहा पढ़ती पढ़ै वाला छलही तू रे से तऽ ध्याने ने रहो एको प्रति जे हम 2 टका दै छियै एकरो पढ़ेबै 2 टका नहि 2000 खर्चा करतियो तऽ तू रही पढ़ै वाला तू की टका खर्चा करबी गो ए जब तक माय जिंदा रहे ने हमर तब तक पढ़ै छलियै स्कूल में आ माय मरि गेलै जाहि दिन से ताहि दिन से बंद हो भए गेलै पढ़ाइयो माय के मरला कै साल भेलो हँ ताहि दुआरे हम कहै छियौ तू बियाहे क्या ने ले कथी ने माय के सड़ा देखै लए तू जेबही माथा लगबै लए बियाह तऽ हम नहि करबो जब तक अपना कमा के हम घर नहि बनेबो बढ़िया तब तक तऽ बियाह के नामे ने ले तोहर तऽ जिंदगी खत्म भेल तो तैयो न हेतो घर बना मोबाइले डोबला से घर बनै छै एगो तऽ पावर छै बाबू पावर तऽ तोहर हरदम देखै छियौ खब रहै छौ तोरा से पाछू के लोग कमा कमा की की न केलकै है आ तू की केलही एगो एक दिन हमरो नसीब एतै बाबू गो तोहर नसीब तऽ हमरा नसीब के खा गेलै की कहबो तोरा तोरा हमर नसीब के कतऽ लए गेली ने बाबू से हमर भीतरिये जानै छै तोहर भीतरी हमर भीतरी नहि जानै छै रे तोहर भीतरी की जानतो तू तऽ खाओ आइस मौज सुख मौज करली जे दुख हमरा भेलै उ तोरा नहि हेतौ कहियो हमरो से बढ़ि कऽ दुख ले ले देखी ओना माल जाल के देख ए माय मरि गेलै अखनी तक कते दुख काटलियै हम से हम बुझै छियै तोरा कहै छौ चुपचाप तू पैसा लए ले चल जो सब्जी लए आन कीन के कोनो सब्जी नहि छै की खेबही हटिया जो दल के जो। तकरो जिम्मेवारी हमरे ऊपर में छ। तऽ के देतो? हम चला सकै छियै जे हम तरकारी लाबि कऽ देबो? मने से गेल ही एक साँझ पर पानि तानि हेतै कोनो से। कोनो काम का न सार के न काम का न काज का, या 6 मन अनाज के खाय ला भिरा दैया कहन कठौत सार सबके आ छौड़ा सब ला मन कैले जेते। दया गे, जो चट सिना खंती ले लिय तू आ चलि आबैत रहिय। माँ गे, हमरा खंती भेटतै तू राखने छी तऽ। जोन चौकी तर में हेतौ, कते चीज छै घर में जे नहि भेटतौ तोरा, जो बीचे ठिना छै चौकी तर में ना नहीं या। सुता दे आमा बेटा रोज फिल्म में ठोक दै छी आ कतऽ दरभर धरऽ जाइ छी? राजकाज छौ ने तोरा रे? एगो बता भए गेली, जखनी देखै छी तखनी राजकाज। ए कोन राजकाज तोर रहि गेलो? ए जखनी देखी तखनी राजकाज हतो कला ई काम करू काम, कोनो कामे ने देखै छी हम। तोरा काज काज नहि भेटै छौ तऽ तोहे खा ले आ चुपचाप तू खेत आड़ि पर बैठल रह, हमरा ओतनी काज यऽ। नहि जेबो हम खेते, जाइ छियै घरमे सुतबै। तोहा तऽ घरमे सुतनाइ नहि भेटतौ। तऽ? बाबू बोरा बिस्तारा ले ले आ गाछी तरमे बिछा दिहे, आरामसँ सुति रहिह। लोगो के भर हेतै नहि जाय की रहत छै खेतमे। ए तो जा कभी सएह करबै। हँ रे सब घास काटि लेतौ लोग। काटते तऽ काटन दे, काटन दे, कते काटते लोग? लोगे खातिर हम हरान भेल छियै। ए घास काटि लेतै तऽ कथी खेतै माल जाल? एक मुट्ठी घास खातिर ओहिठिन जाके बिछौना देबै हम हम। खेतेमे दिअ तऽ ओहिटा बैठल रहियै, हम आबै छी खा कऽ। मनमे सोचने रहियै कुछ और, फिल्म देखै लए जेबै, आ ई बुढ़वा आबिके की कहै छै जे खेतमे जाके बिना बिस्तारा लए कऽ जो सुतिह। तोरे जाके भी सएह हेतै कि जनरेटरके दिमागसँ खेल हेतै? देखै छियै एकरा असगरे बैठल आ कोइ कतहु छेबो नहि केलैए, आ एकरासँ नीकसँ बात हम करै छी। ओ हे भगवान, थाकि जाइ छी। केना छौ समाचार? समाचार की रहतै, सबसँ दुख तऽ हमरे पड़ल छै। समाचार की पूछै छै हमरा? जना तना अपन झेलैत जा रहल छियै दुख। देख, दुख जे छै ने से मिनटोमे सुखमे बदलि जेतै, अगर तोहाँ चाहबह तब हेतै उ। केना करबह तू? हमरा कोनो ठिना नौकरी चाकरी लगा देबह तू? नौकरी लगा देबह तऽ कोनो ठिना 10-15 हजार टाका देबो करतै तऽ ओहूसँ हमर दुख कटि जेतै, दूर भए जेतै। से चाहै छह तऽ लगा दह कोनो ठिन हमरा नौकरी। तू हमर भाषा नहि बुझलह। कुछो जे करबै तऽ तोहर दुख आ सुख सब एके मिनटमे बदला जेतै। ओ दुख केना कऽ हमरा बदला जेतै एके मिनटमे? तऽ कह, दुख तोहर बदला जेतै, लेकिन हम जेना कहै छियै ने तेना कर आ ताहि ढङ्गसँ चल। ओहि खातिर हमरा की करऽ पड़तै तब ने हम बुझबै? ओहि खातिर हमर दुख बदला जेतै तऽ कथी करऽ पड़तै? आब आयल है तू लाइन पर, बात बुझि गेलह? हम तोहर हमर बात तू आब ध्यानसँ सुन। हम कहै छियै जहने दुख तहि तोरो तहने दुख हमरो। तोरो घरवाला छोड़ि देने छ, हमरो बुढ़िया मरि गेल छै। तोहर हमर बात जे सुनबह ने तऽ ई रास्ता छियै, सब लोग आबै जाइ छै। बरू चल तू हमरा अङ्गनामे, हम तोरा सब चीज समझा देबह, आ नहि तऽ कोनो ठिना चल कातमे। हँ, तोहर दुख दूर भए जेतै। जाहिसँ हमर दुख दूर भए जाय आओर नीक भए जाइए। हँ, से हँ। तऽ बुढ़बा हमरा तऽ मन लगै छै गोटो बेर। एकटा मन कहै छै जे बुढ़बा नीके बजै छै, आ एकटा मनमे बुढ़बाके मन होइए छै कि जे पाप छै मनमे कि की आब की कहै लए ओ चाहै छै, से तऽ आब ओकर आत्मा ने जानतै। हमरा तऽ कनि डाउटो बुझाइए, कनि ओना माथा ताकै छियै तऽ बुझै छियै जे नीके बुद्धि दै छै। आब की कहतै आ नहि कहतै, आब जेबै ओना तब ने बात बुझबै। की कहबै, एक तऽ बेचारीके देखै छियै दुख तऽ हमरा रहल नहि जाइए, फेर हमर भीतरी आत्मा कहल नहि जाइ छै। आब की कहबै, खैर ठीक छै, एक बेर कहबै ओकरा अपन कहानी कहि कऽ, मानि गेलै तऽ 1 लाख, आ नहि मानलै तऽ 2 लाख अपना घर जेतै। हम से कहलियै, बुझलह बात आब तू? हँ बुझलियै, सब गप बुझि गेलियै हम। आब की करबै तऽ दिलमे पथल राखि कऽ तऽ काम करऽ पड़तै ने। हमरो दुःख सुख तऽ हटबऽ पड़तै ने, कते हम दुःख काटैत रहब। ठीके छै, ठीके छै। इएह घर छियै हमर। इएह घर? हँ, से घरे छियै। दै छ ने, चारू भर ढहि फहि गेल छै। घर दुआर तऽ बड़ नीक छै सब। हँ, करीब करीब ठीके छै भगवानके दयासँ। छै 2टा 3टा रूम छै। हँ, रूम सब नीके सब छै, बड़ी बड़ी रूम सब छै। हँ, भगवानके दयासँ सब दुःख सुख हमर आब दूर भए जायत, खाइयो बगैर नहि मरबै। आ हौ बाबू, हगो बाबू सब, हमर बेटी केना खतस करे गो? हगो बाबू, नहि रहबै गो, हगो बाप गो। या ने देखा दै छी, एकटा इहो घर भेलै हमरे। आ हे ई देखै छियै, इहो भेलै। हे एकटा हे ओहि कता छै, गोसाइ घर बनेने छियै हैया, ओहो छियै, इहो छियै, भनसा घर छियै, बुझलह ने? देखै छह ने, छाड़ी थाड़ी लगेने छियै। बजै नहि की ने छह? बजबह कुछो तब ने कहबै। हे? कोना चलि गेलै हौ बा? गे पगली, तोरा बिना जीबो हम जिंदगी कोना। अरे बौआ, हमरा बेटीके देखलियो ना? ना, हम देखली बेटी के? नहि देखली? ना। गो बा, जा देखो। रो तोरी भला के, सब आगले पागले भेटै छै केना? बेटी बेटी हला करैत जाइ छै, बियाह करि लेने छै, माला फेर लेने छै। आँय, आ इहोमे कि हमरा अङ्गनासँ निकलि कऽ बुझाइ छै इहो पागले छै। हम कते पागलके बोलौसँ। अरे तोरी का, किस्मत हमर फूटि गेल। आबिते आबिते कोइ कुछो कहि देलकै भरिसा कहू बाप। मर बाबू गो, खाना ताना नहि पकेली घरमे? तू खाने लए मरै छी। बनलौ कि नहि बनलौ, हमरा कोनो सुध बुध नहि छौ अखन। तब कहै छनि तू महा कंजर छी बाबू गो। ए एक दू पगलनी के एक मुट्ठी खाइ लए दए देती, कत ओकरा कोन गारि पड़ली गो, तते तन के भागले ह। बड़ी अथी छी बाबू गो। कोना गेलै? हैया ओ नहि माथा चलत रे। पता नहि ती घुमे नहि ती से नहि केली। नहि, ओ पगलनी कथी लए घुरेबै? बता भए गेली। हगे मागे, भनसो नहि करने छी, लए जाइ छी हमरा कतऽ? हेगे दाइ, चल ने, तोरा सब गप कहबौ। हम कतऽ जाइ छी आ कतऽ लए कऽ जाइ छियौ तोरा, से सब गप तोरा रास्तामे कहि देबौ, चल। हे। हँ। बाप रे, हमरा तऽ हंस उड़ि गेल। कतऽ चलि गेल छलियै? गेल रहियै बच्चाके आनै लए हम अपना बेटीके। बेटी खातिर हमरा सुरता नहि रहल रे, हंस प्राण उड़ि गेलै, दिमाग नहि रहलै। अरे बेटी, बेटियो यऽ अहाँके? के छै हमरा दुनियामे? एकटा बेटी छै कि हमही छियै, दुइए मधी छियै, तकरा हम छोड़ि देबै? एहिमे कारण भए गेलै, हमरा अपनो गलती छै। ए बेचारीके तऽ जेना जेना कहलियै तेना तेना ओ हमर गप मानि लेलकै। आ खैर, की करबै आब, तकलीफ छलै ओकरा, हमरा दया लागि गेल। आ अपनो हमरा बेटी नहि यऽ तऽ जाइ छियै ओकरो बेटिए जकाँ पोसबै, तऽ करबै की? ए ओना ककरासँ गुनुर गुनुर बजै? नहि नहि, कोनो ककरोसँ नहि गुनुर गु। चलू। चलू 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 चलू। हमरा तऽ हम उड़ि गेल छल, हम कहलियै कतऽ चलि गेलै, सब लगानी हमर फेल भए गेल। हम तऽ माला ताला कतऽ फेकलियै, रै कऽ आ खसलियै। माला के मारब गोली, माला कोइ की नहि हेतै? सोहा लगलै हमरा। जुलुम के बात छै, माला एतनी के राखि देलकै? हँ, हमरा बुझाइ छै जे पगलनी के देखने रहियै हम पहिरने, फेर सब फेर एलै, ये खोलि कऽ राखि देलकै, सुरते सुरती चलि गेलै कतौ। सुरता पड़तै भेड़ सब पगलनी तऽ फेर एतै इटनी ई माला खातिर। चाहे चकरा राखि देबै आ कतौ से एतै डौना के फौना के तऽ फेर दिअ पड़तै ओकरा। छोड़ेंगे न हम तेरे साथ वो साथी। बाबू ग, ले कह तऽ पहिले, तखनी कतऽ ओते धरफड़ा के जाइत रही? ले कह तऽ पहिले। आइ गो बाबू, जब जान करना रही तऽ पहिले तोरा बजऽ पड़ै छै ने, भनसो करितियै ने। खैर, कोनो बात नहि, कहि कऽ निकला बैठते, हम करि लेबै। चुप ना, जन नहि छियै, हम कहै छियौ, चल ना ओतऽ। जन कहै छै हटा ने बैठा ने दही या ने बैठू या बैठू आहा हे भगवान नदिया ने पानि तनि रे ठाड़ा भए कऽ तू की देखै छी रे एक लोटा पानि देना नहीं है पानि लाप हेगो बा हेगो तो बता हे भए गेली ओहि पगलनी के माला बिसरि गेलै बेचारी आ चलि गेलै तऽ ओ माला हम उठा खन के ओसरा पर राखल से तू पहिर लेली ए कोन पगलनी के बात करै छी ई माला तऽ हम तखनी से पिन्ह नहि छियै तऽ कोन माला तोहर रखला हम पिन्ह लेलियै रे हो हो हम बुझि गेलियै बाबू को आइ तोरा गाँव पालिका में आइ बड़का सभा छलै ओहिठनी आइ तोरा ओहिठी बोले न रहो तब माला पहिरल गो नहि गो आइ गो तऽ ई सब जे जानमे छलो तऽ कम से कम पानिओ टा नहि लागि जाय पड़ै छै तोरा के छियै एना बोलै छै हैं तखनी से एलियै तखनी से बड्ड बजै छै बड्ड बजै छै हम थाहे नहि लगै छै के छियै नहि छियै कहबह तब ने बुझबै जे के छियै ई ई नहि बुझलियै जहिना अहाँके छिपा गेलै ने बात तहिना अखन आब सामने मे चलि एलै यो सर हमरे जनमल कुपोतरा बेटा छियै तब एना फचर फचर बजै छै नहि देखै छह हैं ओकरो बेटा छै ने ठीके छै ओकरो बेटा छै हमरो बेटी छै ठीके छै बड़ बढ़िआँ बड़ सुन्दर आँय गो बाबू दुइए टा जन छौ कि और खेतोमे छौ तऽ एके टा कहबै तब ने हम ओतऽ जाकऽ भनसा करबै खेतमे कोइ नहि छै जे छै से एहिठा छै पहिने तू खाना बना नीक निकुत बना के ला से दुइए टा के हाँ एक हम तीन आ एक तू चारि तऽ ठीके छै हम बना दै छियौ से खूब बढ़िया से बना कोन काज का नून नहीं धा दिए रे जल्दी बना ले तऽ हम खाना बना कऽ ए खाना बनबै ले जब कभी ना सुन ना कहै छियौ हाँ पहिने गोर लाग ना हमरा हे गो भोरे उठै छै सबसे पहिले तऽ तोरे गोर लागै छौ सब दिन आँय आ अखनी कहै छी ले तऽ तोरा 10 दा 15 दा गोर लागिते रहबो भरि दिना ले भेलो भेलो अखन एकरो लागी हे देख पागल भए गेली गो के पागल ए जान के कहाँ गोर लगबै जान नहीं छियै तू तऽ बाप छी। पागले जकाँ बात करत रह। एगो जान छियै ओकरा खिया देबै ओहो बहुत बड़का बात आ 2 टका या 4 टका जे बात करना छै ओकरा देबै ओ अपन घर जेतै हेलो जन नहि छियै ई बात बुझि गेली दुनू बापूत के खाना बनबैत काम करैत कते दबल समस्या छलौ से कह ई हम क्या कह आनलियै अच्छा तोहर बात बुझलियै हैया जेठ छै तऽ हैया गोर लागि लेलियै ओकरो भेला जेठ नहि आखाड़ नहि ई तोहर माय छियौ एकरा हम बियाह चुबौन कए कऽ घर आनलियै माय छियौ एहि दिनसँ तू सब दिन ओकरो गोर लागबिही हँ माय छियै हमर ई कहियासँ माय भए गेलै गो माय कहियासँ भेल ओहि दिना कहलियौ बरू आब हम बूढ़ भेलियै तोहर बियाह कए ले तऽ तू कहली घर बनेबै मकान बनेबै तब बियाह करबै तऽ ता हमरा कए कऽ के दैतियै खाय लए तू काल्हिसँ कमबै लए जैतही मकान बनेबही ताहि दुआरे हम क्या कहलियै एक मुट्ठी सिधल दाना तऽ दे ए बुढ़ारी में तोहे बियाह के हाँ, अबरी तऽ बात पकड़ माने लेलियै। हमरा छोड़ देली छोड़ि देलियौ। आ तोहे अपने क्या लेलियै पुरना घर में हमरा चलि एलै सहिए कहै छी कि मजाक करै छी मजाक नहि छियै असली माँ छियौ तोहर पैर पकड़ गोर लाग हे मानल जे तोहर बात सुमन करके बाबू लाबली ते उ माय छी हमर लेकिन ओकरा संग में जे छै उ बच्चा उ के छी कथे समझेबौ तोरा ओकरा संगमे जे छियै से ओकरे बेटी छियै आ ओकर बेटी भए गेलो तोहर बहिन छियौ कते फुटा फुटा हम कहबो रे हाँ ओकर बेटी छै ओकर जन्मला तऽ हमर बहिन भए गेलै हे सोचऽ की लगली सोचै वाला बात छै जब ओ तोहर माय भेलो ओकर बेटी तोरा बहिन भेलो तऽ आब की सोचै छी तू तऽ ले बाबू हम खाना बना दै छियौ बढ़िआँसँ बुझली आ कहलियौ कि एकदम दैया लग फोन करती नहि एलै बड़ी कला भए गेलै मामा बेटी लग तोरा मामा बेटी लग फोन कए कऽ हम की करबै रक्षाबंधन छियै से तऽ हम बुझलियै लेकिन ओ पराया घर विवाह कए कऽ चलि गेलै बड़ी दूर ओ आब नहि एतौ जे रक्षा बंधन करबिही राखी बन्हेबही तऽ इहो तऽ बहिने ने छियौ एकरेसँ बन्हा ने ई की बाजै छी तू बाबू गो ई तऽ ना ई तऽ जिंदगियोमे नहि भए सकै छौ मरियो जेबो हम तबो ने दैया हमर एतै गो हे एक अति लेट सेट हेतौ उ मानतौ कहियो जिंदगी में ए दोसर रक्षा बंधन में कते सवेरे चढ़ावे बाबू सने सौर लाख एबरियो दै हेतै एगो एबरी जब नहि एतौ तोरा हम कहै छियौ ओकर साउस ससुर आब नहि जा दै छै कतौ एगो किछो भए गेलै भाय बहिन के रिश्ता हमर दैया जिंदगी में नहि तोड़तौ बाबू तोरा है एकरा से बन्हेबो हम जाना है मरियो जब ना हम हे मरियो जब ना हम बुझली ने जिंदगी से एना के मरियो जब तब हम बान्हबो रखा शुभ शुभ हम मरे का नाम ले छै ए ओकर बेटी छियै ओ अपन जानते हमरा ओकरा से कोन उ मतलब माय भेलो से भेलो आ ओकर बेटी तोरा बहिन नहि भेलो नहि गो बहिन हम नहि मानबो जा सर के कान घेर लेलकै एकरा माँ गे ई सब बड़ लड़ाइ कर चल अपने आर के घर। देखियौ ने कते लड़ाइ करै छै जखनी चलि तखन से लड़ाइए होइ छै चल कतऽ जेबही दाइ गे एकटा मन तऽ छै चलि जा खट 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 करै छै दुइए बाप ए बेसी टेंशन नहि लिअ टेंशन दूर करै खातिर तऽ हम एतऽ लाबलू हँ आ हमरा मे होइ छै एक परिवार छै भए जाइ छै करू ओकरा छोड़ि दियौ अपन जे काम छै से करू आ रक्षाबंधन छै कोनो भाँसँ ओकरा बन्हेबै भाय बहिनके रिश्ता कायम करेबै हम करतै कहै छै जे नहि बान्हेबै बान्हतै किया ने बान्हतै ले चल तऽ ओरियाबऽ परियाबऽ ओरिया पड़तै तऽ सब किछु जय जय बेटा हँ की कहलियै सुनली कथी कहलियो जे तू अपना मायके कतऽ मसाला छौ चाउर छौ तरकारी छौ सब चीज देखा दही जतना हाँ। ततना सब हाँ बुझि गेली हाँ। ओ बनेतै तो हम बैठल रह अच्छा। आ हम जाइ छियौ हटिया पर से हाँ। जते मिठाई फल फूल होइ छै रक्षा राखी जे होइ छै हम्म। हम सब तोरा कीन कऽ हम लाबि दै छियौ तोहे जाइ छी हँ लिअ जाउ अहाँ काम करू एते ई की करब आब पीन कऽ राख राखि दिन ओतऽ राखि दिन फेर दोसर बेर फिर हम पड़तै राख ने सालगिरह मनेबै ने रे एगो और करबी बियाह चुमन आब हम की करबै कए कऽ तब फेर ककरा कहली ई करबै? माला रखलियै नीक छै हाँ। एहि लए कऽ तोरो बियाह करेबो तोरा बेटो हेतौ तकरो करेबो से ए, खातिर हमर हँ पहिने तोहर करेबो तब कहै छै ने गो बाबू सुन ने तब कहै छै बाबू गो एक सए कंजूस मरलो ने एक सए हँ तब तू जन्म लेली एक ए, हमर बियाह में नचका माला तोरा नहीं हेतौ किनल ई तो अपन मेला फैला फैला तो हमरा बियाह अरे ओते टका जे पिपही वाला के दए देबै तऽ बियाह हमर भए गेलै ने काम चलि गेलै ने कथी लए हम खर्चा करू पानिमे दए कऽ बान्हि कऽ राखबै ओकरा बाप रे बाप बड़ा टेंशन ये बड़ा जुलुम के बात हमरा करि देलकै ऊपर में बाबू हमर बियाह करि कऽ लाबि लेलकै कतऽ कहाँसँ तकर जनमल एकटा बेटी तकरा हमरा संगे आब जे छै से भाय बहिनके रिश्ता जोड़ै छै हँ ई कहियो जिन्दगीमे नहि हेतै आ नहि हुअ देबै हम एहन संजोग है एकोटा सिटी वाला नहि भेटलै घरमे कहैत हेतै गेलै बाजार बाजारे उठा कऽ लए कऽ एतै हमहूँ तऽ धर फड़ा लए गेलियै कोना गेलही रे जनरेटर कोना गेलियै हैया लिअ सामान तमान दए गे दए दे देखी कपड़ा पसिन छौ ने हर बारमे की कहबो सिटी नहि भेटलै एकोटा आ हैया एहिमे देखै छी लड़ू छौ आ रखा राखी फूल पान सब हम कीन नहि एलियै जल्दी कर ले रखतै ना थारी हँ पहिने जे छै से दही ओ टीका लगा ले राख थारी ले हाथ में ई ले ई ले पिन्हा ले राखी बांध तब लड्डू खिया दैया में बान्हे नहि बान्हतौ एहिमे हमर दैया हेतै ने तब बान्हतै पागल भए गेलही है राखी ओहि हाथमे बान्है छै कि एहि हाथमे बान्है छै एहिमे तऽ दैया बान्है छलै हाथमे फेर बान्हतै वही हाथमे एकेटा हाथमे राखी बान्हल जाइ छै बांध ले लड्डू खिया दे हम्म तोहू खो दैया तोहू खो हम्म तोरा नहि खियो ए बाउ, यह पाबनि छियै भाय बहिन के प्यार आ मलार। ई रक्षाबंधन के साधारण नहि बुझी। बाबू दया नहि देगा। आब आबै के हेतै तऽ एतै। दुनिया मे कोई भी बान्है छै भाय बहिन के, एहिसँ बढ़ि कऽ त्योहार कोनो नहि होइ छै बाबू। ओ अरे एगो कह तऽ तोरो कते दुख होइ छै लो। से हमरा कोन दुख छै? दुख इएह होइ छै लो, जखनी कहै छै जे बरू जो खाना बनाबिह तऽ कतेक तोरा समस्या भए जाइ छलौ जे हमरा आब जिंदगी भरि करऽ पर, ओहिसँ तऽ वंचित भए गेलही। खाना बना कऽ तऽ खिएतौ। से बाबू के बड़ी दुख छलै, माय जहिया से मरि गेलो ने तहिया से अपने हम खाना ताना पकाबी, बड़ टेंशन छलै गो। आब हम नहि रहबै तऽ फरक नहि पड़तै, तू नहि रहबही तऽ फरक नहि पड़तै। घर आश्रम सम्हाल भए जेतै, सब चीज खेत खरिहान सब किछु भगवान के दया से निकले। आइ गो आई माय आर के जे लावले, आई माय जे फेर दुख देतै तब केना करबै गो? अरे पागल भए गेली है, कतौ सुनली है? आ बेटे ओहिना भए जेतै तऽ माय की करतै, छोड़ि देतै? की कहलकै तोहर बहिन, मामा के बेटी काल्हि फोन कए कऽ हमरा कहलकै जे हमरा नहि आबि हेतौ। आब कह केहन दुख हेतियौ तोरा? भाय बहिन के पाबनि रक्षाबंधन छलै, आइ तोहर हाथ तऽ सुने रहितौ। एगो बाबू ये घर बहिन नहि हेती हमर तऽ दया नहि आबिते तऽ हमर हाथ आइ खालिए रहतै। खालिए रहितियौ। लेकिन देखी एहन दिनमे जे तोरा मायके माय भए गेलौ, बहिन के बहिन भए गेलौ। सब साल आबै छलै दैया, सब साल जे सब साल आबै छलै बाबू दैया, प्रत्येक साल खूब धूमधाम के साथ खुशी के साथ राखा राखी बनाए आ तब जाए, लेकिन एहि बेर नहि एलै। फेर की बाजै छी? नहि एलौ के कोन बात करै छी? एलै नहि तऽ ई राखी के बान्हलकै? ई नहि छियै बहिन? एगो बाबू अभी हमरा बहिन जे बनले तऽ सब दिन के बहिन रहले पक्का, कि आब 2-4 दिन के लिए चलि जेतै? मर तो दम तक एकर बियाह शादी सब चीज तोरे करऽ पड़तो बाउ। एगो हमर सब दिन के बहिन रहले, सब दिन के। हे भगवान, आब हमरो बुझाइ छै बहिन भए गेलै, आब कोनो चीज के टेंशन नहि रहतै। ठीक छै दया गे, दया या तऽ तऽ यौ या रक्षाबंधन छै, खुशी से दुनू भाय बहिन फोटो लेबै, बढ़िया से फेसबुक में देबै। जाओ आउ तऽ दया। ए हे हमर बुच्ची गौपा, आब अपनो के कते नीक से खेलबै कुदबै। ए, पैसा देलही हाथ के कनियो? पैसा एक से कंजर तऽ तू छै, हम तोर बेटा, हम 2 से कंजर छी। हमरा तऽ तू कहियो पैसा आँखे ने देखा देने छली जे हम पैसा के पैसा बुझबै। एरो हमरा संग में तऽ जे कुछ रहे, लता कपड़ा लेलिए, रखा राखी लेलिए, फल फूल लेलिए, लड़ू लेलिए, पैसा छै कहाँ हमरा? अच्छा बाबू को पैसा अबिर देने छै, अबिर देता हमरा बहिन भेलै आ धरपरे में रखा राखी बना भेलै। आब दोसर साल से हम अपन दैया खातिर ने बाबू बड़का ये स्टेज बनेबै, एकदम धूमधाम के साथ हमर दैया हमरा रखा राखी बनतै। कि ने बुची गो बुआ गो हमर दैया? आखिर जनरेटर के बहिन ने छी। जनरेटर याद की गो बाबू है, आ बिना तेल का बिना मोबिल का जनरेटर चालू बात है। आब हमरा कोई कहते तो तू ओहिना अनाथ छी। नहीं। भाय बहिन साथ में भए गेलिए, बहिना तेरे राखी के इलाज की गो। हाँ, खुशी हम से दुनू थोड़ा बहिन की प्यार देखी निभेबै, आब गो जिंदगी के निभेबै बाबू गो। हाँ। आब ओते दिन से तऽ दुए बापूत रहिए, हाँ। आब भए गेलिए अपनो के 4 बापूत। हाँ। खूब खुशी से आब फोटो लेते गो। हाँ ठीक है, चल ले ना। दया गे अपनो का की गो, बाबू ने माते दे ने मुँह गो। ए हे हाँ, हाँ, आब एकरा फेसबुक में देबै बाबू, नेट पर आबे ना तो सब गोरा के हाँ। देखते, सब माजी के देखतो दया अपनो का। तते फ्रेंड छै ना हमरा साथी छै ना। ये माधुरी हमरो रोको बाबू सब। आब my गे, आब 4 गोरा भए गेलियै, आब तऽ जिंदगी से जंग लड़बै अपनो के। आब तऽ भरि घर भए गेलियै। आब कथी के टेंशन छै, जनरेटर 2 भाय बहिन भए गेलै आब। नमस्कार। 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 हाँ, हम सब जे ई रक्षाबंधन के वीडियो बनेलिए से अहाँ सबके केहन लगल? जी साथी सब, यदि अहाँ सबके नीक लागल हुए तऽ एक आदमी पहिले एकटा लाइक करके दियौ। आ ई वीडियो अहाँ सबके केहन लगल, नीक लगल आ बेजा लगल तऽ अहाँ सब कमेंटमे लिख कऽ जरूर भेजब, ताकि हमरो सबके पता चलतै जे हमर वीडियो नीक भेलै आ या खराब भेलै। कमेंट करै लए अहाँ सब नहि छोड़ब। अहाँ सबके ई वीडियो नीक लागल है तऽ शेयर कए देब।